कर्नाट वंश के अहाँके जनक भऽ गेल नान्यदेव, नान्यदेव। ओइनवार वंश के भऽ गेल अहाँके, ओइनवार वंश के अहाँके भऽ गेल कामेश्वर ठाकुर। आ खंडवाला वंश के भऽ गेल अहाँके महेश ठाकुर जनक। प्रश्न पूछै छी जखन हम वंश पढ़ायब अहाँके, एक बेर वंश रिपीट करबै कर्नाट वंश के, एकरा शॉर्टे कट में रिपीट करबै। पिछला बेर कनि लंबा में गेल रहे, लंबा में नहीं जेबै, शॉर्टकट में रिपीट करबै। तऽ कर्नाट वंशक संस्थापक के छलनि अहाँके नान्यदेव, ओइनवार वंश के महेश ठाकुर, और खंडवाला वंश के ओइनवार वंश के सर सॉरी कामेश्वर ओइनवार ठाकुर। वंश, ओइनवार वंश के कामेश्वर ठाकुर आ खंडवाला वंश के महेश महेश ठाकुर अहाँके भऽ गेल। और ई अहाँके शासक के देखियौ एतऽ स्पष्ट देने छै शासक के, हम कहने रही काल खंड जे छै अहाँके साहित्य काल जे छै अहाँके, या तऽ ओ शासक के दृष्टि से होइ छै। एक मिनट पहिने हम बैक होइ छी। एतऽ देखियौ ऐतिहासिक दृष्टि से होइ छै, शासक दृष्टि से होइ छनि। आ शासक दृष्टि से मैथिली में तीन टा विशेष कर छै, लेकिन एतऽ आदि लागल छै, लेकिन तीन टा अहाँके फेमस छै अहाँके कर्नाट वंश, ओइनवार वंश, खंडवाला वंश। और साहित्यकार एवं हुनक प्रभाव, जेना विद्यापति युग आ चंदा झा युग, हिनका दुनू के युग प्रवर्तक कहल जाइ छै। युग प्रवर्तक, चेंजिंग, टाइमिंग चेंजिंग। तऽ आ हिनका दुनू के जनक सेहो कहल जाइ छै। यानी बहुत काज भेलै अहाँके अनेक विधा के जे छै से हिनकर चंदा झा जे छै से अनुसंधान करता, अनुवादक करता, आ जे छै से गद्यकार, निबंधकार, पद्यकार, हिनका जे कहि लियौ। तहिना अहाँके विद्यापति नाटककार, गद्यकार, कथाकार, और हुनकर जे रचना सब भेलै ओहि समय में की की प्रभाव केलकनि, सामाजिक पर की प्रभाव पड़लनि। साहित्य काल के मुख्य प्रवृत्ति अर्थात स्वभाव प्रगतिवाद, प्रयोगवाद, छायावाद अहाँके मैथिलियो में होइ छनि अहाँके। यानी सामाजिक में जेहन मतलब धरातल पर कहे के अर्थ भेलै सामाजिकता में जे जेहन अहाँके यथार्थवाद अर्थात जे एखन वर्तमान में चलि रहल छै, समय के अनुकूल जे चलै छै सामाजिक में, दहेज प्रथा, बाल विवाह, बाल विवाह, बूढ़ विवाह, विवाह, ई सब जे चलै छै ओहि अनुसार जे छै से अहाँके रचना सब, चाहे ओ काव्य रचना होइ, चाहे ओ कथा रचना होइ, चाहे उपन्यास होइ। एक बार रचना के दृष्टिसँ जँ अहाँ से पूछे रचना के दृष्टिसँ तऽ हिनका एकरा तीन का भाग में बांटल गेल अछि, पद्य काल, नाटक काल, गद्य काल। रिकॉर्ड पद्य पर छै ने काल सर मध्य यौ? काल के कहल जाइ छै, पद्य काल मध्य काल के कहल जाइ छै, नाटक काल मध्य काल के कहल जाइ छै, गद्य काल आधुनिक काल के कहल जाइ छै। याद रखब, एतऽ ऑब्जेक्टिव अहाँके बनि रहल अछि। सर रिकॉर्डिंग पर डालने छियै? हँ हँ रिकॉर्डिंग भऽ रहल छै। मायानंद जी, जी। मिश्र, आब ई आबि गेलहुँ हम मायानंद मिश्र, जे कि एतऽ से क्वेश्चन एकटा आयल छै। और ई अहाँके तीन भाग में, ई अहाँके चारि भाग में बांटने छै। प्रथम भऽ गेल अहाँके प्राचीन मैथिली काल, प्राचीन मैथिली काल मानै छनि, और दोसर आदि काल। तऽ प्राचीन मैथिली काल के जे छै ई अहाँके 900 से लऽ कऽ 1300 ईस्वी धरि मानै छै। और दोसर जे छै हिनका आदिकाल 1300 ईस्वी से 1600 ईस्वी धरि मानै छै। मध्यकाल जे छै 1600 से लऽ कऽ 1880 ईस्वी मानै छै। आ चारिम जे भऽ गेलै हिनका आधुनिक काल, तऽ 1800 से लऽ कऽ 80 ईस्वी धरि मानै छनि, 80 ईस्वी मानै छनि। जँ अहाँ से पूछि लिअ मायानंद मिश्रक अनुसार मध्यकाल अछि तऽ 1600 से 1880, आदिकाल अछि 1300 से 1680। बाद बाकी एकरा अहाँ सब देख लेब, एकरा बाद बाकी हम जे छै से एहिमे देखियौ, एतऽ हम लिखो देने छी जे चीज हम ऊपर मे रिपीट केलहुँ वएह चीज छै एहिठाम। आ आदिकाल जतेक सामग्री अछि ताहिमे जतेक सामग्री अछि ताहिमे मुख्य रूपसँ सिद्ध साहित्य, ज्योतिरीश्वर, वर्ण रत्नाकर अबैत अछि। सिद्ध सिद्ध साहित्यमे अहाँके जे छै से आ बोध लोकनि के जे रचना सब छै, बोध गान सब, ओ अहाँके आबि जाइ छै, और वर्ण रत्नाकर आबि जाइ छै। मध्यकाल मे विद्यापति विद्यापति रचना अहाँके आबि जाइ छै, और हुनके अनुसरण पर चलैत अबैत अछि, चलैत अबैत अछि। मध्यकाल विद्यापति रचना सँ प्रारंभ आ हुनके ही अनुसरण पर चलैत आबि जाइ छै। तऽ विद्या मध्यकाल कतऽ सँ शुरू होइ छै? जँ अहाँ सब पुछलहुँ मध्यकाल शुरू भेलनि तऽ विद्यापति रचना सँ शुरू भेलनि आ हुनके अनुसरण चलैत आबि रहल अछि। आधुनिक काल चंदा झा सँ लऽ कऽ एखन धरि गतिमान अछि, विराजमान अछि, एखन मौजूद अछि। एखन धरि के टाइमिंग के अहाँके आधुनिक काल मे राखल गेल अछि। बाकी आगू जाके रिसर्च करता सब जे करे, बाकी समाप्त भेल अहाँके। हँ, ओहिके बाद हम कनि टेलीग्राम पर आबि रहल छी, किछु क्यूज करायब अहाँके 10 मिनट, मात्र 2 मिनट के अन्दर आउ अहाँके टेलीग्राम पर।